अरे फेकना एनी आने रे सबटा तऽ जने सब माछ लए लेतै मुँह अल्हुआ पकड़ने छी ओहिठमा। हैया आबै छै भैया। जो। अरे कथी के हल्ला छ? माछ मारऽ दह ने एखन पहिले। रे। हाँ। 2 किलो होली के लागी। ये हम 2 किलो माछ 5 किलो लेबै होली खातिर अपना घर में। अरे छाजा तऽ छपाबी नहि आ नहि हुए तऽ बिकाबी नहि। 5 किलो लिअ। 5 किलो घरे लऽ लेबै तऽ बेचतै कथी? हम लेबै 5 किलो। व्यापार करै छियै पैसा कमेलै अपने 5 किलो खाइ। अपना घर 5 किलो लेबै तब बेचबै लोक ला। सुनना। कह ना भैया। चल रे जल्दी कर माछ ऊपर कर कमर रख। हाँ किलो। हाँ रेड फंडा ला 2 किलो। 5 किलो। ए सुन ना ई सुंजी ला 2 किलो। हाँ लक्षणा ला 3 किलो। 5 3 8 2 10 किलो भगले भैया। आ सबूर भाई ला 5 किलो। 12 किलो। ए जल्दी कर जल्दी मारो मार। रामलाल भैया तोरा के लिए कि देखा का हम पकड़ लेते तो भागै छलै कैच के लिए। जल्दी कर जल्दी कर। रे भागलै तऽ हम भैया भैया घर एक एक 1.5 किलो माछ से बेसी। तोरबा तोरा हम आइ दिन से तोहर जाल नहीं आनबो। सबटा धिया पुता के ले आने छी खैचे लगी धिया दूध महा बिदरा सब खैचे सकते रे। जते माछ मारन से तऽ ओ तऽ भगेबे करै छै सब। कमे देला जाल ताने ला ताहि दुआरे लोलिए इनके बस बड़का सब टका आदमी देली पढ़ते बाप लेता के ना। देते रे। हाँ? देखी रे दूध पिया दूध छोड़ के अकेले रे खैचे ला। माछ रे सब आदमी। जल्दी कर। जल्दी जल्दी। तोलबो धरो भैया करै छी। देखा भौजी गिरे छै पोखरि में, एकरा मना कर दो घर पर रहले से नहीं। भैया अपना के बीच में। ये आपने जाओ बीच में भौजी। बीच में पठा ले। जाइए जाइए ले ना जाइए बीच में जाइए। जाइए बीच में जाइए भैया के बीच हम पकड़ के चिका जाओ जाओ जाओ। हम मालिक आदमी का दे बीच में केना गेलै मालकान ये जाओ तो बीच में बैठ। ए सरवन हाँ जल्दी जल्दी कर रे यार। चल बेटा चल बेटा। अरे ई काका धीरन पुतन सब के सरवन रे। खींचे छिए ए सरवन ई काका धीरन पुतन सब छी। रुक रुक फेंक जोर से फेंक। जल्दी कर जोर से फेंक जोर से। देखिए अरे छोड़ा सा रे रे माछ रे जबी में चोर बची ए ए ए फेंक रे फेंक। पानी का फेंक मारबो ना। रे जमीन क्या लै छै रे? पकड़ के माछ आयल छ। रे रे माछ मार तब देबो कि ना। ए ए आ छोड़ा सा के सब के जेबी चेक करू त। ए सब किया जेबी चेक करना। सब भैया संपत्ति का सरवन के जाल नहीं लबियो, माछ तोड़े के बेसी रहै छै ई सब। तोहर जाल ले लुआ दिन से कहि देलियो। सब धिया पुता गाय ने जते माछ ने पड़ै छै ओते एकरा माछे चाहिए एते एते। ए सरवन सबटा जलवा सके चोरे सके आनने छी। भैया भैया हम लऽ लेलियै भैया। चेक कर रे रे सब के जेबी चेक कर। छोड़ो निस्का। सबके जेबी चेक कर। अरे देखिए रे माछ ले ले लेली। हां ठीक तो जल्दी जल्दी कर। ए तऽ फेंकू ए। ए चेक कर ए जेबी चेक कर। एहिमे दह एहिमे दह एहिमे दह। इधर माछ सरवन ए रे रुक रे फोकट पाबै छै रे माछ फोकट पाबै छै रे बड़का बड़का ला ले बड़का बड़का एबरी दाबी खाद पानि नहि रे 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 ओए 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 साढ़े साढ़े नौ बीस तक रे ककरो छानो नहीं दी छोटका सब उना रे अरे जेबी चेक कर दे फेंकना रे ओ भैया हैया छिया अरे जेबी चेक कर सब ककरो जाइए नहीं देबै ए भाड़ लो ना एबरी दाबी 3 कुंटल खाद देने रहिए ए कोई जो नुकौली तो बुझ ले ये कोना गेलिए कनिया ये ऐसा छोड़ा गया अभी तक रुकू ना छोटका छोटका माछ चले छै भगा दे छोटका माछ का ओ छोटका छोटका माछ ना मारो फेंक देलियै हंडिया से दे हंडिया पूरा ए जे माछ दूध पिए छै रे फेंकना तकरा वो पानि में ए जे माछ दूध पिए जरा पानि में फेंक की बात है ए तू गुड़ कब में गुड़ नहीं गुड़ किया अरे चेक कर रे दूध पिया ए माछ माछ पानि रख ए में माछ रख ए यहां में धरे छै ओरा सब सबटा माछ के लूट लेल किया ना ये सब ओना कर दे ए भागले त छ कोने जाला ए धिया पुता सब के क्या हो हो हमरा एता से निकल जा हल्ला करे माछ ले ले आ माछ माछ बदल ले हल्ला नहीं कर चल निकल और तारी फोकटे में माछ देना छै खेत में आयो एक बात सुनू तो हां की की कोन माछ है हो कोन माछ छै ना कोन माछ छै रे माछ है माछ रौ छियै रौ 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 नहीं माछ लेवे वाला तो देखी जे मोटरी बांधने छै ए हमर के पोखरी छै त नहीं लेबै और तारी माछ में रंग लगा ले छै चल आबै छै एता उल्टले चोर आ उल्टले बड़का बड़का सोर ऊपर से तू जोर से बजै छै आला माछ जा लबाक चला रे त जा चलो भैया छोड़ दे उ नहीं लेते झूठे होली है जा होली है जा तोरा हां हाँ, तो हमरा पास कबा छै हम बर्दाश्त करबे अहाँ हां बर्दाश्त करबे सच्चे हां सच्चे ओ सच्चे फटे ककरा से मुंह लगबै छै या माछ एतने भेल तब हां केना दै छै ई नहीं छोटकी नहीं है छोटकी नहीं छै छोटकी नहीं छै त बड़की छै सबटा छोटकी एकरा दे दिया में पिएते ने माछ अब फरते ना तू जे माछ दूध पिए छै ओकरा ओकरा नहीं रखबे के बियते ओकरा माछ माछ दूध पिया बच्चा अथी माछ सब छै लेबऽ त ले नहीं त जा साल होती तब नहीं बियते हो यौ और तोरी वही में होय छै सब चीज यौ मामा खबर अहाँ के पाले नहीं है त केना होते बियते ए चुप रह माछ लेबऽ त ले त जा घर में एता हल्ला नहीं कर होली के माछ छै की अरे करे माछ नहीं छै होली के माछ छोटका है जी की सरकार वएह चाहिए हमरा भूरा हाँ वएह छोटकी चल जाओ फॉर्म चल जाओ मारली अहाँ चल जा फॉर्म में बड़का बड़का जाओ, भूरा चल अरे चल आ ऊपर कर आ ऊपर कर चलू ले चलू अरे ऊपर कर रे ऊपर कर ना कर ए छोटकी देखियो ना ओहिमे नहीं छै नहीं छै जा नहीं छै, भाग ए देखियो ना सरिया के देखियो ना भाषण करे नहीं देखबे जल्दी ला चल चल कहिए हम ले लिए 1.5 किलो 3 किलो 1.5 किलो ओहि में राखू ओहि में ओहि में आ तोला ना तोला है तोला तोला रुका पानि दै छै भागि जेतै रुका। माछ एकोटा पोखरि भागले त चाम आ कते लेबै दीदी 1 किलो छानू छानू ओहि बड़का बड़का छानू ए क्या किलो ले कते भेला कते भेला आ 3 किलो नहि लेबै 1.5 किलो लेबै रुका 2 किलो ले मात्र लिअ ना 2 किलो ले मात्र लिअ छोटका छोटका दे दियौ लिअ माछ लेबै अहाँ लो जल्दी जल्दी कर अरे फेंकना हल्ला करै छ तू आ रुको ना ये सबटा माछ लूट लेते सब आ बैठू आ बैठू आ बैठू ये तौलू आब तौलू अरे तलत कला कोई नहीं ठड़ा है छै उ ललका माछ में की भेल एहिमे एहिमे ए जुआर छै दियौ एहिमे दियौ ए जो के तौलू भए जायत खा जायत तौलू ए ए आ छड़ा का पहिने दे दे ए पानी वाला ए ले ले रे ओए तू सबके माछ ले ले जिप्सा दिया बुआ के लेते दियौ दियौ तौलै छै फटाफट दियौ भाई दाइ हां भऽ जायत दियौ कमे भऽ गेलै रुकू रुकू कते कते छै छान ना तू यार 3 किलो नहि लेबै हो 2 किलो लेबो निकाल रुका ना आइ ओना नहि उगता न आरो तोरी के ए ए ए अपने से अपने सब पीछे जाइ छै त लिअ पकड़ू चलो चलो रखू एठी पैसा दे अले रख माछ छै भागला ए क्या किलो भेलै क्या किलो भेला हो 2 किलो पैसा काल दऽ देबऽ ए पैसा ला फर्स्ट बोनी में काल देबो कथी नाम छै मारै छलै तब एलै हमरा पता नहि छलै पहिले से बुझला भैया एकटा फर्स्ट बोनी भेला ओहो में से पाइ के जे काल देबे नहीं नहीं पैसा दे पड़ता के बेसी ना बाजू पैसा लाओ अखन चले ना पैसा लाओ पैसा लाओ मारबो ना एकरा नहि देली फिरता अखन चले ना आबै छै अखन दे। ए उठा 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 ले जा पर कते 1 किलो 1 किलो के करे ई के करे 1 किलो अरे एते लग के एते चीज दोई देबे माछ पूरा भी हां पूर देते ओकलावा आ कहां से हो से पैसा लाओ पैसा लाओ ए भगाइए देबो तोरा बुझलक ना 1 किलो फिर पैसा देने जाइ छै पैसा लाबे ए ने सरवन किलो है तू तू ला ले ई पन्नी के माछ को करची पैसा कहाँ आबै छौ जे लै छै माछ चलि जाइ छै ई तोलो 1 किलो तोलो त एगो पन्नी निकालना है घर से जरा ताक तू कम एकटा पन्नी ताक मुंगरी माछ लोलहा दियौ पन्नी दियौ रुको रुको ओकरा एबो ना लो भगले भगले ले चल हटो ना 1 किलो 1 के किलो करे करची पैसा ककर जे नाम कर लिखा आ नाम लिखो 1 किलो नाम की छी सुखदेव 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 लिखू अहाँ के नाम की छी अहाँ के नाम हां 1 किलो ये अहाँ के नाम का कहलियै ये 300 रुपया कथी नाम छियै एखन तोरा के ए सुखदेव सदा कर दे 1 किलो ए पैसा देबी तब देबी तोरा बाबू कथी नाम तोरे हां 1 किलो 1 किलो 1 किलो के करे 1 किलो राम सुंदर राम सुंदर राम सुंदर राम सुंदर 1 किलो 1 किलो 1 किलो अहाँ के नाम की छी लिखल गेलै राम सुंदर हमारे 1 किलो 1 किलो राम सुंदर सुखदेव के सुखदेव के पानी हला कर के पानी ले नहीं देने रे यहां ए भागले कर दे ना विकट कमे देना क्या करे रानी काले में 6 स्विच कर सकते और बोतल पहले दुटा निकालू दुटा ओए ककर नाम छी ओए चुपचाप एक जन रुकै किलो हमरा देबा नहीं पकड़ो तो ओ 200 रुपया फिरता दा ना पुआ हम देने छे 200 फिरता 200 रुपया फिरता दा ना तू पंसिया में ये क्या करे माछ माछ बेचलिए एक हंडिया पैसा कहाँ है पैसा कोटा कहां छै रे भैया हमरा कोई देबे नहि केलक पैसा आज झाड़ी देबो अखनी बक लाला हम दे मारी है की करिए सब माछ लऽ के भागि भागि जाइ छै नहि दै छै बकना पैसा के सब दिन फेंक कहो ऐठना की करै छी तकनी हम माछ दैत रहियै आ ई पैसा कहलियै नहीं बेचबा माछ जो तू सब टोल के सब टोल के फिरता ओकरा दे आदमी कहीं का पंसिया देने छै पैसा सबटा उधारिया लगले कहता माछ के अथी दाना दिया पड़ता अखनी 5 बोरा सब लऽ लऽ के एलै हम जकरा जकरा पाइ मंगै छै नहि दै छै भागि गेलै ए पैसा देला कहाँ देलकै बैठले छै काल कहलिए देबे माछ खाए बेर में हां और देला हम दऽ देलिए तिलका हम फिरता दै छै ओकरे ए फिर दे 200 दै छै आज दिन से माछ ऊपर करे के जरूरी नहीं है नहीं छै जरूरत ओ दाजू इने देने इने देने झूठे फिरता मांगे भाई ए का है किलो ए सोम बहादुर तमांग धनिक लाल बंदा सदा राजेंद्र सदा रामलाल निरसु चौधरी सुखदेव सदा राम सुंदर 1 किलो वासुदेव सदा 1 किलो भैंसराज ठोकरी हाँ ई सब काल्हि देतै भैया पाइ ए भैंसराज ठोकरी कते लेबै कोना रुपया किलो कहू ना केना रुपया किलो छै रे ना 300 रुपैआ 300 बड़ महग कहै छै अहाँ। बा तोरा घर पर से गेल छलै बजबै ले एहन सुंदर हीरो देखे में लगे छै पैसा नहीं देते ना आबै छै कथी ले करबै देबो तब ने पैसा देबो देबो तब ना मुंह लए के ना माछ दै छै काल खुना देबो त ना नहि नहि जा एहन माछ नहि बेचै भाइ सबटा माछ बिक गेलै कोनो अरे पैसा नहि छै। दऽ कोबी आलू रख माथे बजराम पकड़ तक ना आबै छै हमहूँ जाइ छियै भैया माछ बिकलै पैसा छै एकोटा नहि।